पहिले की होय त गामे गामे नाटक होय, अगर नहीं कतौ व्यवस्था भेल तहन नाटक करे ले ग्रामीण लोकनि, नहीं तो रामलीला रासलीला खोज के लेलक। तेनाहिते एकटा रास रामलीला पार्टी हम खोलने रहियै, त रामलीला पार्टी खोलने रहियै तैमे रावण के हम की करियै त 2 दिन के पेमेंट रोकि लिए, 1 दिन के पेमेंट दिए। अचानक की भेलै त 1 महीना के पेमेंट रुका गेलै। पेमेंट तो रुका गेलै लेकिन रामलीला कहुना कब बीतल जाए बीतल जाए। एक दिन रावण सोच लेलक आइ जा धरि पेमेंट नहीं मिलते हम अपन काज नहीं करबै। ओहि दिन सीन केहन रहे त राम रावण के युद्ध रहे, रावण के मरऽ के रहे, हमर इज्जत दाव पर लागल। इम्हर राम के रावण के युद्ध से पहले हनुमान के इम्हर जे लीला छै से तो देखिए लेलिए, लंका दहन वाला। लंका दहन वाला खिस्सा में एहि दुआरे जोड़ि देलहुँ, लंका दहन के हनुमान जी के सबटा लीला सब जनै छै। एकटा हनुमान जी रूपेण हमरो सबके वाद वादक है, वाद वादक के नाम बुझिए गेल हेबै। हमर संदीप ठाकुर, संदीप ठाकुर जी सेहो हमर रहे, हुनका मेघनाथ के रोल देने रहियै। मेघनाथ के रोल में हमर संदीप आ लक्ष्मण के रोल में हमर शीतल ठाकुर। लक्ष्मण के रोल, इम्हर लक्ष्मण के मेघनाथ के युद्ध भ रहल छै, लक्ष्मण इम्हर बाण चला रहल छै, इम्हर मेघनाथ मारि होइत रहले, युद्ध होइत रहले। मेघनाथ शक्ति बाण लगा देलकै लक्ष्मण के, लक्ष्मण जी बेहोश। आब हनुमान जी लक्ष्मण बूटी लावला संजीवनी बूटी लावला गेल छथिन त मंच पर एंट्री केना हेतै त मंच पर डोरी लगायल गेलै, ओहि डोरी पर हनुमान जी के लटकायल गेलै। हम की मोटायल छी, हमर 4 गुना मोटायल छलै, ओकरा डोरी पर लटका देने एकदम गदा फहरा रहल है, जय श्री राम। गदा एकदम फहराबैत फहराबैत हमर अधगुना के अधगुना एगो लड़का छलै, ओकरा डोरी घींचल रखने छलियै, जेना जेना हनुमान के सीन हेतै डोरी घींचैत जइहे। बेचारा हनुमान आधे मंच पर गेल रहथिन, कतौ से एकटा गिरगिट चलि कऽ एलै, ओ गिरगिट ओ लमघोड़ा जे रहे पातर सुट्टा तकर पेंट में सनिया गेलै। हनुमान जी धीरे धीरे आगा बढ़ैत आ जेना जेना गिरगिट ओकरा पैर में जाय तेना तेना डोरी छोड़ैत, धीरे धीरे एकाएक जहन जांग से ऊपर एलै गिरगिट ओ डोरी सीधा छोड़ि देलकै। हनुमान जी छातिए भरे गिरला स्टेज पर। इम्हर राम जी कहै छथिन कहो हनुमान लक्ष्मण बूटी ले आए हनुमान, संजीवनी बूटी ले आए हनुमान। हनुमान के जे रोल लेने रहे से तोतराय, कहलकै ऐ राम लक्ष्मण बूटी बाद में, पहले ई बता जे डोली के छोड़लको। कहि देलकै पब्लिक सब जे वएह डोरी छोड़लकै। हनुमान जी के पाछा दौड़ल गदा लैत लैत हनुमान जी एकदम ओकरा खिहारे और पतर सुट्टा भागैत भागैत। डायरेक्टर कहुना के सीन मैनेज केलहुँ हम, डायरेक्टर भऽ कऽ सीन मैनेज केला के बाद सीधा लऽ एलहुँ आब राम रावण युद्ध पर। आ रावण तऽ सोचि लेने रहे जाय हमरा मरबाक नहि अइ। एम्हर राम रावण राम रावण के युद्ध चलि रहल छनि, राम भगवान तीर चला रहल छथिन, इम्हर रावण राम रावण राम भगवान एकदम अपसियात मारैत मारैत आ रावण आज मैं नहीं मर सकता। एम्हर धीरे धीरे तीर पर तीर तीर पर तीर चलबैत गेला। विभीषण के टाइम एलै, विभीषण राम जी के कान में जाकर कहलकै ई मटका ओना नहीं मरऽ वाला है, एकरा ढोरी में अमृत बाण लगेबै तखने, अमृत सोखा वाला अग्नि बाण तखने ही मरत। ठीक छै, राम भगवान अग्निबाण के साधना केलखिन आ सीधा ढोरी में एकदम निशाना लगा देलखिन, तैयो रावण ने मरले। कहे आज मैं नहीं मरने वाला। इम्हर हम डायरेक्टर कहिए रे मर न जो, कहे नहीं, रे मर न जो नहीं। पब्लिक नीचा से टमाटर जुत्ता चप्पल अंडा फेंक लागल, कहिए मर जो, कहे नहीं, पहले पेमेंट ला, हमरा जेबी में एकोटा पाई नहीं। हम अपन जे मंडली के 2 4टा सहयोगी छलै, शीतल सब जेना भेल ओकरा लक्ष्मण के रोल से हटा देलिए, कहलिए भऽ गेलो सीन, आब कहलिए चल पाई के व्यवस्था देखै छी। पाई के व्यवस्था कहुना के केलो घुमि घामि कऽ। इम्हर राम भगवान अब सिया तीर पर तीर मारि कऽ रावण हंसि रहल है, आज मैं नहीं मरने वाला। इम्हर से हम मंच के नीचा से पाई देखेलिए, हैया देख ले, ला लियो पूरा पैसा। कहे छै डायरेक्टर आगे फेंक। हम डायरेक्टर भ के आगा फेंकलिए पैसा। राम भगवान तीर के साधने केने, रावण जय श्री राम कहि के खसि पड़लै। त जरूरी नहीं छै कि रावण के मारला तीर धनुष चाहिए। हमरा सन के अगर योग्यता वाला आदमी हुए तो दूटा घूसो द के रावण के मारि सकै छी।